नमस्कार, हम कृष्णदेव शाह उर्फ धियानी, सिरहा क्षेत्र नंबर 1, सिरहा क्षेत्र नंबर 1 के ख से प्रदेश सभा सदस्य के लेल उम्मीदवारी देने छी राष्ट्र प्रजातंत्र पार्टी के तरफ से। अपने सबसे विनम्र अनुरोध कर रहल छी जे एहि बेर हमरा मौका दिअ। हमरा कथी ले मौका दिअ, हम से हल्का सा एक लाइन में अपने सबके प्रश्न करे ले चाहे छी। केकरो भी किनको भी अगर धिया पुता होइ छै, बच्चा होइ छै, तऽ अपन पेट काटि के खेत बेच के विदेश जाके बॉर्डर्स करके प्रत्येक कर्म करके धिया पुता के अगाडि बढ़बैके लेल चाहै छै जे हमर धिया पुता के जिंदगी केना के सुनिश्चित भऽ जाय। लेकिन एहिठाम जखन वोट आबै छै, चुनाव आबै छै, तखन आबि के लोग धोखा खा जाइ छै, पूर्ण रूप से धोखा खा जाइ छै। धोखा खायके कारण की छियै जे अपने सब तखन नहि नीक स्वार्थी भ्रष्टाचारी नेता सबके छानि लै छियै, ताहिके कारण से अपने सबके बहुत बड़का धोखा खा जाइ छियै।